रहलै हन आ तकरा बेला देतै ओकरा तऽ हम छोड़बै नहि जाइ छी हम एक ढकिया बात करबै अपना बेटा पुतौहके हैं जे कोनो फसल पड़ल है ओहिमे बेटी की ई जे तू रहै नहि देबही ई मजा हमरा बेटा पुतौहके जाइ छी हम अखने हम बेसी कऽ दै छियै अखने हम बेसी कऽ दै छियै निकल हमरा घर से निकल आँय? भैया। बियाह शादी कऽ देलियो तऽ अपना से घर रहबी अपना ससुरारि बसबी आँय कि तू हमरा यहाँ तू कथी करै छी गे तो तू सब नीक घर खोज कर ना हमरा शादी बियाह करते तऽ हमरा की कहै यहाँ छै लड़का से बियाह शादी कर देला से ने ओकरा घर में खाए के व्यवस्था ने रहे के तऽ घर से बात के ना कभी कि हमरा कहै छी आँय? नहीं बाबू के ई कथी बियाह के? शादी कऽ देली अपना घर द्वार छोड़ के यहाँ पर तू अगर नहीं छी खाय के व्यवस्था नहीं छै आ रहै के व्यवस्था नहीं छै तऽ ओकरो गारंटी हमी दुनू सेवा उठैने छी आ हमी वही दुनू दिन सेवा। हम अहाँ से कही जे हम अभी शादी बियाह नहीं करब हम पढ़ब लिखब तो भैया हमर बात नहीं मानले अहो कहली शादी बियाह नहीं करती त केना रही कुमारी हम नहीं रखबे ओहि दिन अहाँ सब ने निकल तऽ बियाह घर कऽ देलियौ ना खानदान देख के बियाह शादी बियाह करे करे के बाद ओतऽ सासुर में सुख होय चाहे दुख होय जिंदगी ओते पर लोग के काटे के नहीं, चाही नहीं, एकरा नहिरा से कुमार डोली उठै छै आ ससुरा से अर्थी उठै एकरा छै कुमार रखतियै रहे जहिना भोर टोला के छौरी सब हाहौर मचबै छै ने गाँव में तहिना ई हाहौर मचैते रहे हमरा से के नाक टिकटते रहे तैला कुमार कऽ के रखतियै आइए भौजी अहीं कहियो दूटा घर है एकटा में बुढ़वा सुतै है एकटा में हम दू प्राणी सुतै छी आँय केना केना कऽ के कछुरिया काटि के हम रहै छी घर दुआर चारि गो पाँच गो रहै एगो बात एकटा में लोक एडजस्ट कऽ लै है एगो बात कहू लोक के बाप माय बियाह कऽ कऽ ससुरारि भेज दै छै बेटीके ओकर अपन नसीब होइ छै जनम दै छै माय बाप आ करम अपन लिखाइ छै चाहे ओ भिखमङ्गाके हाथ धराइने होइ चाहे मतबरहाके हाथ धरेने होइ जेहन नसीबमे मिलै छै तेहन घरमे गुजर काटि कऽ रहऽ पड़ै छै अगर अहाँके किस्मतमे ओ भिखमङ्गे रहै जकरा रहैके औकात नहि छै खाइके औकात नहि छै तऽ ओही नगरमे अहाँ भीख माँगि कऽ खाउ बोनि कऽ कऽ खाउ लेकिन हमरा दुआरिपर सँ जाउ आइए भौजी जब सासुर में नहीं किछु रहे तो लोग के नैहरा के भाई बाप भौजाई माय बाप साथ दै छै कि हमर बेटी केहनो कऽ के गुजर बसर अरे करे कथी के भाई हो जाए कथी के जब तक कुमार बेटी रहे तब तक बहिन रहे आ भाई रहे है का बियाह शादी कर दिल तब साई क्या भेली कि हमर सबके कथी रहबी तू हाँ हाँ? भैया भौजी तो यान घर के ही वो कुछ बोलते के तो हमरा दिल में दुख नहीं होए मगर तू अपन भैया हो के हमरा एडा कही से हमरा नहीं निकले आ बियाह शादी कर दिले तब हम तोरा कथी का पतिपालो कर दियो तोरा हम हैं एगो बात सुनू अहाँ कान खोलि कऽ हम कुछ नहीं जान छै हम मामा के खिस्सा चल निकल जो हम जो कतऽ निकल जेबै? निकल हमरा घर से बाहर, जो निकल हमरा घर से बाहर। आय कहाँ जो हमरा घर से बाहर। आय कहाँ जेतै कहाँ जेतै अपना से घर जेतै हाँ। जतऽ बियाह कऽ देलखिन खेत बेच कऽ ततऽ जेतै आओर कतऽ जेतै रे ई कतौ नहि जेतै ए, नहि हमरा हाँ। कपार पर रहतै हमरा एकरा पर करिया बेचारी जात। के कपाल जोर छलै से के छोड़ देलकै हाँ, तब घर वाला एकरा पसंद नहि रहै ताहि दुआरे आय ना। आ यहाँ सब जे दुनू प्राणी निकालि देलक होतै कतऽ जेतै ई? नहि तऽ जतऽ कपार जाए। ओकर जोड़ल छै आ दू बियाह कट जोड़ल शादी छै कऽ देली अब जत्ता जाओ मर जा कटि जा ओकर हम ठीका हम रखने छियै यहाँ पर कथी खराती बटाई अरे है केहन भऽ गेली तू आँय? भाय भऽ के एहन बात तू कभी रे बहिन किया के नहि कहबै? आँय किया एहन बात नहि तू कहबै? कभी तऽ केहन हेतै हाँ। केहन हेतै केहन बात कहतै से सब बात नहीं हुए वाला है जते हमर जमीन जत्था है हाँ ओहिमे हम जे है एक हिस्सा है बेचारी के देबै देखियौ देखियौ ताहि घड़ी तऽ जे नहि से कऽ देबै जे नहि से कऽ देबै हम भूलि जेबै कि जे हमर अहीं के बाप के संपत्ति है अहीं के बाप के संपत्ति है कऽ देबै ओहिना नहि हमर बाप दहे सब एकरा चक्कर में सब एकरा चक्कर में सब एकरा बेजा बात भऽ जात मंगला बेजा बात। बेजा बात भऽ जात मरबो रे करै है आँय? आ देहरियो करने आ घर करने आ देहरियो करने मरबो रे करै है भागो नहि तस देखू जब तक कन्या ई रहत तब तक मर्यादा में रहू आइ कथी मर्यादा आँय? कथी के की बुझै छै हैया आँय? कथी कोई कहै वाला के नहीं है हमरा कहबै हिनकरा नहि छनि कोई कहै ई चाहै छै कि जे घर जवैया एकरे बना के रखी बेटी जमा केते पर बसाबी हम ए रे आखिर उहो तऽ हमर संतान है ना तूहू छै संतान त संतान है त ओकरा जहां जहां एकरा बियाह शादी कर देलक तत कहाँ नहीं रहता तो ओहि दिन किया ने नी घर द्वार खोज के तू सब बियाह कैला जब अपना सासुर रहती ना लड़का नी कमाई कटाई वाला ने ओकरा घर द्वार है तो बता पर कथी खेबै तऽ त अपना से बाप के बुढ़वा के कहू। कही जे भरि ढेर माछ भात खेलको त कुटिया कुटिया लगेल को कुरी माछ भात खा क तै रे सब लड़का दारू तारी पियै है का बेवरा भऽ गेलै एक नंबर के कमाई खटाई नहीं है ताहि दुआरे बेचारी एकरा ओहिसँ भागि गेलै हाँ तऽ नहि कमाई खटाइ छै ने तऽ एतनी माया दया लगै छै तऽ एक महीना जते ई खैतै तते एतऽ से मोटरी पोटरी लऽ कऽ दऽ अयथिन। हाँ। लेकिन हिनकरा सासुरमे बैठैथिन एतऽ ना नहि रहथिन। एतै रहतै हिनकरा कहने तऽ हम 5 कट्ठा जमीन जे अपना बेटी के नाम से लिख देबै हम देखियो देखियो हाँ, देखै छियै ओतै पर घर दुआर बान्हि कऽ दाय तू ओतै पर रहबी इहे मन ठीक है। बढ़बै छै इहे मन बढ़बै छथिन किया नहि बढ़ेबै ए, हाँ, किया नहि ए, बढ़ेबै खाना पीना बंद कर खाना पीना मत कर अभी से चूल्ही बंद कर एकरो ने खाना दै के है हाँ। दुनू बा बेटी के खाना पीना बंद जा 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 बंद कर दुनू के खाना हम पीना बाप बंद बेटी अकेला हम बना खा हाँ बंद कर आब तोरा कोनो बना जगह नहीं बना कऽ तऽ चूल्ही में हम पानि ढारि देबै तऽ चूल्ही के ए, फोड़ देबै झोटा पकड़ के पोटा निकाल देब अहाँ के बेसी एने ओने घर से बाहर कर दुनू हाँ, प्राणी जोहर खिया के हैं? मारि देबनि, जोहर कहलकै खिया जे के नाम मारि हमारा गाँव तुम्हारा हमारा। हैं? चल त ल भाई। संपत्ति संपत्ति ल ले ना ई? दऽ दह ना सबटा हो लिख दे ना। रे I am S register register वापस हाँ, जा, जा रजिस्टर। पांच आइ कट्ठा धोची जमीन के बेटी के खातिर नाम एते होइ छै आइ धोचिया के खातिर ई कलमोही एते के खातिर एते एते होइ छै हैं याद जाइ छै रख, अगर रजिस्ट्री एको ऑफिस धूर बुझलियै हाँ। तोरा नाम से जे पाँच कट्ठा जमीन हम लिखवा दै छियौ ओकर ठीक। बुझलियै? अगर एको आ धूर तू अतै लिखैली तऽ ऐ सोच लही सुन ना, छौड़ा लिखे सोच दही ना लही तू मरते तऽ कतऽ जेतै अब तक जवानी है तऽ मस्तानी है आ जब शरीर जे गिरतै आ पिलुआ जे फड़तै तऽ के रे निकलतै सरा दुआ तहिने रे जहिना चललै रह बुलुका डराम सिंह बहू के तहिना फेर चलतै बुलुका डराम ससुर पुतहु के हाँ। कने लिख आबो ने लिख हाँ, आबो ने, हाँ, काट के ना कर देलियो बुलुका डराम अहीं के बाप के राज चलै बाप है के राज बाप ई रे बाप, दस ई साल मम्मी हवा जे बाजे नहीं कोरा थी हम कथी बाजे, हम कथी बाजे? बाप के चबल चबल चबासी तऽ तू देल छा बेटी के हम देल छा चबासी अरे हम लिखबै अपना बेटी के नाम हाँ पर लिख लिखबै। दह जा सारा जा, संपत्ति लिख दह ल चल तोरा नाम से ल जा जमीन चलू आ जे हेतै से हम की देख बुझाई? लेबै चल सीताराम सीताराम सीता कतऽ जाइ छै सीताराम सीताराम करते करते मंदिर पर से एलन की मंगरुआ रह नहि मनसुखा मंगरुआ तऽ घरे छै बीमार पड़ल छै ओ देखी नहि चिन्हलियो हमरा भेल कि आँखि कमजोर भऽ गेला ने चश्मा चेंज करवा ला कहिया चश्मा रे बौआ हमरा तऽ एला बस एक हफ्ता भऽ गेलै एक हफ्ता भऽ हाँ, गेल हाँ। और सब की हाल चाल हमर हाल चाल तऽ बिल्कुल बढ़िया तू अपन बनावा ठीक छौ अपनो ने हाँ अपनो हाल चाल कने झटकल जा रहल छी अरे की कहियो बौआ गाममे जे छै ने तेहन तेहन जे छै से बात सब उठै छै ने कि जाय पड़ैया अरे ओ नहि छौ के अरे मंगला हाँ हाँ तऽ मंगला जे छै ओकर बहिनके बियाह केने छलैया हाँ हाँ तऽ ओकर बहनोइ ब्यौरा निकलि गेलै तऽ बेचारी ओकर बहिन जे छै से एहिठाम आबि कऽ रहऽ लगलै आब जे रहऽ लगलै तऽ आब तोही कर आकर तोरे बहिनके बियाह करबिही आ तोहर बहनोइ ब्यौरा निकलि जेतौ आ ओ चलि एतै एहिठाम रहै लए तऽ भागाल हेतौ भगायल नहीं केना भगा देबै अरे मुसीबत में बापे भाय माइए काम अबै है अपने ना काम के पराया काम हेतै जा नैहर छै एहिठाम सब जिंदा छै बाप जिंदा छै तऽ बापे लगेतै ने माइए लगबै छै ने आब ओ बेचारी चलि एलै मुसीबत आ से मंगला ओकर घरवाली पता नहि दुनूके दिमाग की भऽ गेलैए नहि रहऽ दै छै कहै छै एहिठाम नहि रहऽ देबौ हँ जो अपन सैं लग जो कटि जो मरि जो ओकरा कहनावा कोई नहीं छै हाँ भाई है कि कसाई छै हाँ? कसाई ओ तऽ अपन खून ना भेलै ओ बहिन ना भेलै जे बहिन जे हर रक्षाबंधन में राखी बांधे कलाई पर कि ओकर फर बिसरि गेलै ओ जे बहिन सबटा एना करै छै अरे ओ नहि कऽ रहल छै देखी जखन मौगी अबै छै ने तऽ मौगी घरके नचबै छै आ ओहिमे जे छै छौड़ा यदि फँसि गेल घरवला आ तऽ कोल्हूके बैल जकाँ पिसाइत रहै छै पिसाइत रहै छै एकदम सही बात तू कहै छक अरे जते काम बिगाड़ो जे घर में झगड़ा करवावे है ना ई परक घर के जे महिला आवे है कोई कोई महिला सब महिला नहीं होए हैं कोई कोई एहन समाज में आवे जे है जे घर के आबिते माते फुटका दे सीधा घर वाला के सिखा देलक उम्हर सिखा देलक उम्हर झाड़ लगा देलक सब एहन नहीं वएह होए बात। मगर कोई कोई होए है जरूर इएह बात छै लेकिन जे कही हँ ढोरबा जे छै ढोरबा अड़ल छै कहै छै हमर संतान जहिना तोरा जन्म देलियौ एकदम हँ, इएह तहिना हेबाक ओकरा चाही जन्म देलियै। हमेशा पाँच बेटी नहि छै अहाँ ने सुनलियै जे कहै छै जे 5 कट्ठा जमीन ओकरा नामसँ लिख देबै एहिठाम जे छै से रहतै एहिठाम कमेतै एहिठाम खेतै नहि हेतै तऽ दोसर बियाह कऽ देबै आ से दुनू जे छै से ओकर पुतोहु हाँ, हाँ। आ छौड़ा हाँ। कहै छै हम नहि रजिस्ट्री करऽ देबऽ बुझल। एकटा बात तऽ तोरा बुझल छौ ने हम्म। आब तऽ सरकारो कहि देलकै ये हम्म। आ कि अगर तोरा 5टा संतान छ आ तोहर अर्जल सम्पत्ति छ हँ तऽ तों देबहक ओकरा तखने हेतै जबरदस्ती बापसँ नहि लऽ सकै छह सबके बराबर के हिस्सा छै चाहे बेटा हो या बेटी एकदम सही बात कह सबके बराबर के जेनाहिते मंगला के जन्म देलकै तेनाहिते ओकरो ने जन्म देलकनि घुसि हक तऽ ओकरो ने हँ? छै बियाह कऽ देलकै तऽ ओकर हक चलि गेलै चलि गेलै तऽ कहा ओहिठाम कने जा रहल छी बुझल ने हँ कने जाके एक रति जे छै ने मंगला के समझा दै छियै कक्का हँ बढ़िया तरीका से समझा दक आ नहि होतै तऽ पंचायती बैठै आ पंचायती में हमहूँ सब रहबै सब रहतै कि पूरा गाँव एना केना समाज होतै रहतै बहिन के कहीं भगा ठीक देलकनि खूटा ठीक पर छै, का? जा। के तो की बाजि दै छै बीचमे हमरा तऽ दिमाग उड़ऽ लगैया ई बुढ़बा मुनसा चलऽ दै वाला छै गे हमर घरवाला हमरे बातमे छै बुझली हम जे जे कहै छियै से से हमर घरवाला करै छै लेकिन ई बुढ़बा मुनसा जे छै से एके ठाम जिद धयने छै जे नहि हम बेटीके हिस्सा देबै बेटीके हम एतऽ रखबै हँ की करबै एक बात तोरो कहि दै छियौ माय कान खोलि कऽ सुनि ले जाहि घड़ी अगर ई बुढ़वा मुनसा अपना बेटीके हिस्सा दऽ देलकै, ई सम्पत्ति लिख देलकै, ताहि घड़ी जहर खिया कऽ बुढ़बोके आ ओकरा बेटियोके दुनूके समाप्त कऽ देबै। कहलकै कि से पे आँय हमरा बेटी के नाम से नहीं होते जमीन। नहीं केना देते। आ ढोरे भाई। ओ घंटी भाई, की हाल चाल? कहाँ जा रहल छी? अरे कतऽ जायब हम, तऽ तोरे ओहिठाम जाइ छलियै। हमरा तऽ? हाँ। कथी लए? अरे कथी लए, वएह जे तोरा घरमे जे भऽ रहल छ रामा खटोला। हाँ, हमरा लोक सब कहलक, आ ताहिमे अखन अबै छलहुँ ने, हाँ तऽ मनसुखा सेहो भेटल, तऽ ओहो कहलक। की कहू, की कहू भाई, कहलकै घर घर देखा एक लेखा, बुझलियै? आइ आइयो बेटा रहे चाहे बेटी रहे, लेकिन दुनू संतान है माय बाप के। एकदम होइ छै, दुनू के जन्म देने छह। एहि बेचारी के करम जल छलै से अहाँके छोड़ि देलकै ओ। ओहि दिन से एते पर लहिरा ओगरने है, तऽ ओकरा हम बेला दिए तऽ से केना बेला देबहक? आइ। आइ हे देख, ई 5टा अंगूर छै, आइ एकरा कटबहक तऽ अपने तकलीफ हेतै, एकरा कटबहक तऽ अपने तकलीफ हेतै, एकरा कटबहक तऽ अपने, कोनो के कटबहक तऽ अपने। उएह बुझियौ ने। बियाह कऽ देलहक तऽ तकर मतलब की छै जे खूनके रिश्ता हटि गेलै? बियाहके मतलब ई थोड़े होइ छै कि बियाह कऽ देलियै ओ मरै जरै चाहे जे होइ। लेमहान जे ढंगर नहीं पकड़ेले, एक नंबर के पियकरा बेौरा टाइप के, न कमाइ है न खटाइ है। बेचारी हमर बेटी के दुख होइ छलै तऽ छोड़ि देलकै ओकरा। होइ छै की आ ताहि करबह? दिन से तऽ बैठल तऽ ओकरा ठोठिया के बेला दियै। सबटा नसीब के दोष छै, बुझलहक? तऽ की कहै छ छर? आ से दुनू प्राणी झोंटा पकड़ के बेटी के घर से बाहर करै छलै का जे निकाल धोछिया घर में तों नहीं रहै की छै। चाहै छ से कह, एतऽ हम छोड़ ना। चाहै छियै कि हमर बेटी है, हाँ, ताहि दुआरे एकरा नाव से जे 5 कट्ठा जमीन लिख दियै, कात में घर बना के तो रहतै। आ ओ सब की कहै छ? ओ सब कहै नहि। ओ सब सुना, कहै नहि। सुना, बतबै छियह। आब जे छै पहिने वाला अपना सब वाला जमाना नहि छै, बुझला? ओ जमाना बुझला ना? आब सरकार एहन कानून बना देलकै। हाँ हाँ। आ कि यदि 5टा बेटा छै या बेटी छै तऽ पाँचो के हिस्सा हेतै। कखन हेतै? कखन हेतै? तोँ यदि देबहक तखन। जबरदस्ती तोरा हिस्सा पर बेटा बेटी कोई दावा नहीं कर तऽ हम सकल। तऽ तैयारे छियै दियै लए। तऽ तोहर तो जखन अरे ओकरो सबके जे छै ने, तो लिख देबहक तखने ओकर हेतै। अरे अखनी गेल छलै गिरधारी बाबू लंग। अच्छा। वएह जमीन के केवाला लिए ला, बुझलियै? हाँ। हाँ, अब जब कार पत्र लेबै तब ने जेबै रजिस्ट्री ऑफिस रजिस्ट्री कराबै लए। हाँ। तऽ की कहलकै कहल? अखनी जे नहि छथिन, गेलखिन हन पंचायत में। सुना, काल्हि खिना भेंट होतै। नहि होइ छ तऽ चल ने, हमहूँ कनि समझा दै छियै। आँय? ये उ समझे वाला दुनू प्राणी अरे नहीं है। नहि समझऽ वाला छै तऽ मौगी करैत हेतै ना, बुझलह ना? पुतोहु तोहर। ओ पुतोहे कान भरैत हेतै, बुझलक ना? तू चल ने एक राति, हमहूँ जे छै ओकरा कानून बता दै अच्छा छियै। ठीक है, अहाँ कहै छी तऽ अहूँ एक बेर मुँह घायल कऽ देख लियौ, समझा बुझा कऽ देख लियौ। आँय चल, कहीं बात बुझि जाय। चल, गाँव के घिना के रख दे। कियो दोस्त की हे, केहन निर्दय भाई से कि कसाई छियै यौ? बहिन के साथ में एना केलकै हन। हमरा सबके बहिन नहि आबै छै घर पर की? हँ, आ नहि रहै छै एतऽ पर। तऽ घर पर आबै छौ तऽ एक दिन आबै छौ, दोसर दिन चलि जाइ छौ। हमरा बहिन नहीं तऽ नहि तोहर बहिन रहै छौ एता पर गोरसिया पसारि के घर पर। आ तऽ दुखेल नहि जब तक बेटी कुमार रहे तभी तक माय बाप के दूरा पर रहे तऽ नीक रहे, लेकिन बियाह शादी जे कऽ दे तो सासुरे में बसै है तऽ नीक रहै है, बुझली ही? आँय देखू दोस्त, अभी ओकरा बेचारी के दुख पड़ल है तऽ दुख में के केकरा लग जेतै? अरे भाई भौजाई कथी लग दुख नहि है? जेतै, बाप लग नहि जेतै, केकरा लग कथी जेतै? दुख है? ओकर घर वाला पियक्कर है, नहीं कमाई खटाई तऽ की भऽ गेलै? अपने से कमा के घर परिवार चलेतै। जकर स्या मरि जाए तऽ की ओ ससुरारि छोड़ि दै है? ओ घर बसै है कि नहि बसै है? तऽ की करबै? हँ, अगर ओतऽ पर नहि ओकरा दुख होइ है तऽ एतऽ पर आए दे, एतऽ पर जमीन दऽ दे, एतऽ पर कमेतै खेबै, एतऽ पर रहतै। एतऽ किया रहतै? एतऽ गाँव घरके लोक सब नहि हमरा दूसत हँसत, कहते बहिन के एतऽ पर रखने है, कने बैसा के खिया रहल है। एतबे नहि, सबटा हमर बाप चौबस्सी देने है। ओ कहै छै कि सारा सम्पत्ति लिख देबै ओकरा नाम से कऽ दे, तऽ कऽ दौ ने, हमरा से कथी है? आ काल्हिके डेटमे मरतै आ गाँव समाजके लोक सब जे कहतै सुइ श्राद्ध करे क्रियाक्रम करे लए, तखनी आगि हम धरा देबै। दोस्त देख, तूहू बाप बनबिही, तूहू एक बाप के बेटा थी, तोरो एगो बेटी होतो, तोरो हाँ। दामाद वाद होतो, है ना? हाँ। मान ले तोरा बेटी के साथ में कोई कष्ट होतो कि तू अपना बेटी के दुख में छोड़ देबही? किया छोड़बै दुख में? वह वह बात तो से नहीं तऽ दुख में किया छोड़बै? ओकरा सासुर में बसेबै, जे चीज के जरूरत पड़तै ओकरा सासुर में हम देबै। हमारा सासू में अगर कोई तऽ दिक्कत होय किया दिक्कत होतै? कोई प्रकार के तकलीफ लोग होय दुख काटि के रहे कि नहि जे सहै है सेहे रहै है जे नहि सहै से नहि रहै है आ किया बेटी अते तऽ नहि ज्ञान रहै के छै? पाठ तू हमरा नहि पढ़ा बुझलियै अपने ज्ञान पढ़ि के बैसल छियै ज्ञान हमरा देन है भगवान बहुते आओ आओ घाटी भाई आओ अहूँ के कथी लड़ लागल छोड़ा छोड़ा के बजाबो रे कहाँ था रे मंगला बुझाए घर में नहीं नहि छै की कहै छै या एलै पुतौआ हम एलै समझाइयो बा कनिया समझाइयो कथी समझैते हमरा ए कनिया एम्हर आब, एम्हर एम्हर आब, एम्हर आब। हम नहीं समझाए की बात ठीक कथी की बात छै हिनका नहि पता छै की बात छै कथी की बात छै से नहि कथी नहि हमरा एकटा चीज बताबऽ अही घरके संतान ने ओ छै यदि ओकरा पर मुसीबत आबि गेलै नीक घर नहि पकड़ेलै आँय आ बेचारी आब एहिठाम रहै लए चाहै छै तऽ रहऽ किया नहि दै छह एगो बात कहथिन जब एतने माया दया हिनकरा लगै छनि हाँ। तऽ ई अपना ओहिठाम लऽ जाथिन कियाकि हिनकर तऽ बेटिए लगतनि हाँ। ई अपना ओहिठाम रखथिन हँ राखि राखि सकै छियै देख देख नहि लियौ नहि सुना सुना ने भाइ। उचित जँ- फैसला करबै यहाँ तीन बेर सरपंच पद पर अहाँ खड़ा भेल सुनू ने, छियै सुनू ने। आ जीतल छियै अहाँ जँ बापके सम्पत्ति नहि रहै हँ तखन समाजमे एतै तऽ कोइ अपना एहिठाम राखि लेतै देखह तोँ सब जतबो जोर जबरदस्ती करबहक ने तऽ तोहर सबके नहि चलऽवला छह एना केना नहि ए चलत? सुना हमर बात एना हमर बात केना सुना नहि चलत? हाथ चमकाबै छ तऽ हमरो हाथ चमकाबै चमकाबै छै ने चमकाबै ने मौगी मेहर एतै ए, कानून सुना। बनल है कानून कानून छै हम्म। आ कि बाप जाबे सम्पत्ति तोरा नहि देतऽ हाँ ताबे तोरो नहि हेतऽ अच्छा बुझल ने सरकार से कानून बना देलकै ये कि संतान छ ने तोहर घरवला संतान छै ने हिनकर हाँ, हैं? छै, बोल- तऽ अखन बोलऽ एहि जाउ। जमीन पर हम्म, अधिकार ओकरो नहि छै अच्छा मरला के बाद ई लिख देतै तकरा बादे अधिकार हेतै बुझलहक आ सब संतान के बराबर अधिकार अखन जे केस जाकऽ कऽ देतऽ ने तऽ जते हिस्सा बनतै आधा बाँटि लेतऽ ओ तऽ एगो बात कान खोल के सुन लेथिन हाँ। अगर कानून बनल छै ना हाँ। तऽ एगो कानून बेटा पुतोह घरो में बना लै छै की बना है ना की बना लै हाँ। छै अगर ससुर के हाथ में कलम छै ना तऽ पुतोह के हाथ में बेलना रहै छै समझ बेलना। हाँ। एकरा से की नहीं, नहीं, बतियाई सुन, छी सुन, सुन। रे मुखिया हमरा बेटा से बतियाई एम्हर आबऽ ना आइ बेटा की करतै अरे एम्हर बेटा आबऽ ना की हो। करतै ए, हैं? एतऽ हम अपने सुन मौजूद छी एना नहि कहलियै ने तोरा हां तोरा बेटा के जे छै दिमाग इएह खराब केलक या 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 एकटा पेटिशन तू थाना में दऽ दहक हां रे बोंग हक पोता रे हेजा वाला मारकी वाला कहलियै टुनकी वाला कतऽ लंगा किया वाला मुँह रे लगबै देख हमरा लियौ। घर में ए, नहीं देख लियौ। रे बोंग कथी के भीड़ लागल? के रुल बिगाड़ लेल कथी के आइया लागल पेटिशन दिबै ले पेटिशन दिबै ले एलो बे बोंग पोता पेटिशन कनिया कथी के के रोकि लही कनिया के रोकि लही तोरा घर में चोरी केलियै हँ? ए, अहाँ ने बड़ाई डकैती केलियै तोरा घर में चल बजा चल बजा एकर ऐ, सात रहो वहाँ सात रहो एकर अधिकार नहि छै कथी के अधिकार छै आँय? बियाह शादी कथी ला लोग बेटी के करे बियाह छै? शादी केला के आँय? बाद की खून के रिश्ता हटि जाइ छै सम्बन्ध हटि रिश्ता जाइ हम छै। कहाँ कहै छै नहि आँय? हटतै लेकिन एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना नहि। एक दिन एने रहले आ दोसर दिन जेतै कानूनन नहि अगर एकरा ई चाहतऽ ने ई चाहतै तऽ आधा बाँटि कऽ लऽ हाँ लेतऽ तऽ दऽ दियौ ने आधा बाँटि के आधा कोन दिक्कत बाँटि है कऽ लऽ लेतऽ आधा दऽ दियौ बाँटि के हमरा लेकिन- नहि दिक्कत है सुन बौआ लेकिन जीवन में एकरा से भनेबै आँय? एकरा से जीवन में मनसा आधा किया बांटा देबै रे किया बांटा देबै नहि बांटा। मारि देबै या मारि देबै मारि देबहक ना बांटा देबै कहली भौजी हमरा जत्था जमीन कुछो नहीं चाहिए हम अपन चल जाइ छी कतौ होय त अपन डूब धैस के मरि जायब हाय। अहाँ सब किया हमरा पगला झगड़ा गेला लड़ाई हतो। करै छी? हाय। हाँ बाबू हम चल जाइ छी कतौ बताइया डूब भऽ धैस के मरि बताइया जायब भऽ गे तू डराइ छ गे आँय? देखो तब झगड़ा लड़ाई तोरा हमरा जल- पाँच कट्ठा जमीन लिखबो तऽ लिखबो तोरा नाम से तू ओतै अधिकार रहिहे छ तोहर कानूनो कहै छै जे अधिकार जते बेटा के होइ छै तते आ जाबे ई- ससुराल नहि जेबही नहि नहीं जेतै भैया हम ओतऽ कहाँ नहि जेतै जेबै आँय सुनो देखू हम लास्ट बार अहाँके समझाबै छी अरे घरवाला चाहे गरीब हो या अमीर हो लैहरमे ठीक छै 5 कट्ठा खेत अगर बाप अहाँके लिखिए देत 5 नहि 10 कट्ठा लिख देत आ एहि नगरमे जे अहाँ बोनो कऽ के खयबै तऽ लोक ताना मारत जे कोन कुकर्मी कलही जे भाय बापके दोहरी निपै छी एहिठाम जाल जमीन लऽ कऽ छी लेकिन ओहि नगरमे अगर बोनो कऽ के खयबै इएह 1 कट्ठा बेच कऽ अगर बाप दै ससुरारिमे तऽ ससुरारियोके लोक कहत जे देखो भाय बाप होइके चाही ओकर ओहन जाय जथो अथी ये मौगी अथी कथी करै छै, कहानी है तू कहै छी आब जकरा इहे मन है कि इहे इच्छा है जे हम एते रहब आ बुढ़बो के मन छै जे एते हम बेटी के राखब तऽ रखे दही 5 कट्ठा ने 1 कट्ठा जमीन दऽ दियौ रे बौआ, आ घर बना दह रे रहतै बौआ, अपन एम्हर, एम्हर। 1 कट्ठा में की होतै रे आँय शांत एहिमे तऽ कथी? घर भरि तऽ पैखाना रूम कहाँ आइ बनेतै शांत रहल आँय रे बौआ देखी कानून पहिने वाला नहि छै। हँ, कानूनन अधिकार ओकरो आधाके बनै छै। आब मुसीबत आबि गेलै, कोर्ट कचहरी करबै, अखन एहि जमीन पर तोरो अधिकार नहि छौ, बुझली ना? आ पढ़ल लिखल छै, मौगीके बात पर नहि जो। देखी स्थिति परिस्थिति ककरो खराब भऽ सकलै है बाबू। तऽ बुझलिए कक्का, तोहर बात हम सब समझलिए। तें ने कहै छियै कट्ठा जमीन दऽ दे, अपन घर बना के अपन रहते कतौ साइड में, लेकिन गाँव में नहि। चौर वाला जमीन छै ने उधर ओहि साइड में, ओनी वाला कहा गाछी दिसन जे जमीन छै ओहिमे बना देतै। उम्हर तो हम मनसा बापे के पार्टी में छै, तो हम बापे के पार्टी में छै। ई बहक पता हमरा घर में आगि देख लगबै छै। देख ई लहा, राजा वाला देख हमरा लहा। घर में आगि लगबै छै। आइ- ई बहक पोता, तो अपना बेटी के घर में 10 कट्ठा खेत लिख देलक। देखै छह, देखै छह। राजा वाला तो अपना ऐ, बेटी के लिख देतै। हम- मार दो, मुँह फुला देबो हम। आँय, हम मार सारा दुआ, हम नहि रहबै घर में। चल, चल। हम नहि रह सकै छियै घर में। रह, रह तू। बौआ मौगी के बात पर बाबू। रहबे तऽ एक दिन बिलैट अरे छोड़ा जेबे। ना, ओनाहिते ओ बजै है। चौकस है बने हाँ। ने एक कट्ठा नहीं। एकरा जे है कने एक कट्ठा जमीन दऽ नहीं दहक, नहीं, एक कट्ठा घर में द्वार नहीं बना हेतै। दह अपन नहीं ओतऽ नहीं, एक कट्ठा में नहीं हेतै, बुझलक ना? हाँ, 2 कट्ठा दऽ दहक, 2 कट्ठा दऽ। एना तऽ आधा हेबाक चाही, लेकिन नहीं, हाँ आधा नहीं, 2 कट्ठा जमीन, 2 अच्छा, कट्ठा ठीक दऽ है। दहक। आ ठीक रोड है। एक कात से दिहक, कतऽ रहतै बाध वन में। दऽ दे 2 कट्ठा। हाँ जा ठीक है जा, लेकिन फेर ई घर में नहीं आबे के चाहिए अगना में। नहीं अतः किया आते अतः किया आते? तऽ लऽ जा। नहीं हम कला तबे हम ओते घर द्वार बना के बाबू के लके ओते रहब। चल दे, चला बाबू चला। चल ट्रैक्टर वाला कह के मटिया ये खसवा दे।